अखन हम डॉन बास्को के मेस में छी, कृष्णा हॉस्टल छै। आइ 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 हम देखायब जे अहाँके खाना हमसब केना खाइ छियै, दिनके जे खाना बनै छै केना खाइ छियै, की सब बनै छै, केहन रहै छै माहौल, सबटा अहाँके हम देखाबै वला छी। देखियौ सुशील जी आलू आलू छील रहल छथि सब्जी के लेल। सुशील जी एक बेर हाय कहियौ, हाय कहियौ ने, एक बेर एना करियौ ने। देखियौ सुशील जी आलू हाय कहि रहल छथि। इसका खाना सुशील जी बना रहल छथि। आलू छील लेने छथि, आब कोबी कटेतै, अथी सब मिलतै, ओ सब्जीके मटेरियल सब, आ खाना बनतै। रतिलाल कोबी कीन कऽ आनि लेने छथि। कोबी एहिमे यऽ अहाँके मुरइ, आओर की छै यौ, धनिया पत्ता। ई अजुका सब्जीके मटेरियल छै। बगलेमे अहाँके आलू राखल यऽ, आलूके बोरा। हमर दिनके खाना इएह मेसमे बनैए आ हमसब खाइ, बहुत सुन्दर खाना रहै छै। हमसब सब जते टीचर छी, जते स्टाफ छी, हमसब सब आदमी एते खाइ छी। ताबे हमसब चाय पी रहल छी। सुशील तऽ बनेलथि हन रतिलाल। इएह छथि रतिलाल जे खाना बनबै छथि हमरा सबके लेल। रतिलाल, अजुका खानामे की सब छै फेरसँ कहियौ तऽ एकबेर। सबके खानाके तैयारी भऽ रहल यऽ। रतिलाल तरकारी बना रहल छथि, देख लियौ। रतिलाल, आइ सब्जी खानामे की सब बनतै? कथी कहलियै फेरसँ कहियौ तऽ? आलूके भरता। आओर की सब कहलियै नाश्तामे, खानामे? खानामे अच्छा आलू गोभीके सब्जी, दालि भात आ पापड़। हमर सबके खाना आइ बनि रहल छै। आइ अहाँके हम देखायब जे हमसब खाना कतऽ खाइ छियै आ केना खाइ छियै, केना बनै छै खाना, सबटा हम देखा रहल छियै अजुका ब्लॉगमे। जुड़ल रहू हमरा सङ्गे। रतिलाल ताबे नाश्ता दऽ रहल छथिन। आओर भी जे टीचर स्टाफ सब छै तकरा नाश्ता दऽ रहल छथिन। देखियौ, पूरी सब्जी चटनी बनि कऽ रेडी यऽ। एहिमे चावल, एहिमे चोखा, एहिमे दालि, एहिमे भऽ गेल सजमनिके भुजिया, एहिमे चटनी। रतिलाल खा रहल छथि आब खाना। कथी सब छै रतिलाल? दाल भात, आलू पत्ता गोभी के भुजिया, मुरई, मुरई, चटनी। चटनी। चलू, अजुका दिन बहुत बढ़िआँ यऽ। भात, दालि, तरकारी, चिप्स नहि? चटनी, चिप्स, भुजिया आ की छियै यौ? मुरई। मुरई। बड़ सुन्दर रतिलाल बनेलथि हँ। भात, दालि, चोखा, भुजिया, पापड़। खाना बनि कऽ तैयार यऽ, आब हम खाना खाइ लए जायब। देख लियौ। थोड़ा आगे रहने।